नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो। सबसँ पहिले मुख्य समाचार। देश में बढ़ल जा रहल अछि कोरोना महामारी खतरा। संक्रमित रोगीक संख्या बढ़िकऽ 2547, 62 रोगीक मौत, 163 ठीक भऽ घर वापस। पछिला 24 घंटा में 478 नव रोगी। देशक नाम संदेश में कहलनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, 5 अप्रैल क राति 9 बजे 9 मिनट धरि दीप, मोमबत्ती, मोबाइल आ टॉर्चक रोशनी जरा करी सकारात्मक ऊर्जाक संचार। लॉकडाउन में बंद पड़ल देशवासी के नव संचार अनबाक कोशिश। कोरोना से जंग जीतबाक तैयारी में बिहार सरकार। केंद्र से मंगलक 100 वेंटिलेटर, 10 लाख मास्क आ 5 लाख पीपीआई किट। गृह मंत्रालय के आदेश पर पटना स्थित नूरी मस्जिद के कयल गेल सील। बिहार में तबलीगी जमात के सेंटर मानल जाइत अछि मस्जिद। एहि मस्जिद से पूरा नेटवर्क होइत छल ऑपरेट। केंद्र से भेटल सूची में पारदर्शिता कमी। मरकज आ विदेशी लिस्ट में उलझल बिहार पुलिस। 57 विदेशी में से 35 के कयल गेल पहचान। पूर्व मध्य रेलवे के मुख्य जनसंपर्क अधिकारी राजेश कुमारक बयान, हाजीपुर में कोरोना रोगी लेल 11 कोच में 88 बेडक आइसोलेशन वार्ड बनि कऽ अछि तैयार। बिहार में शुक्र दिन नहि भेल कोनो कोरोना पॉजिटिव रोगी हेबाक पुष्टि। कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या भेल 30, जाहिमे सँ ठीक घर भऽ कऽ गेला वापसी। समस्तीपुर के क्वारंटाइन सेंटर में कोरोना संदिग्ध के मौत। रिपोर्ट एबा धरि सुरक्षित राखल जायत लाश। मृतक के मां, बेटी, पत्नी सहित 16 लोग के भेजल गेल आइसोलेशन में। और दरभंगा के जिलाधिकारी के भेटल जान से मारबाक धमकी, केस दर्ज, जांच जारी। ओतहि तबलीगी जमात में शामिल भेल एकटा विदेशी मौलाना दरभंगाक बहेड़ी से गिरफ्तार। विस्तृत समाचार के संग हम ललित नारायण झा। देश में कोरोना लगातार अपन पसार बेसी केने जा रहल अछि। स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय, भारत सरकार के आधिकारिक आंकड़ा के मुताबिक देश में शुक्र दिन संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 2547 भऽ गेल, जखन कि 62 गोटे के मृत्यु भऽ गेलनि अछि। 163 व्यक्ति पूर्ण रूपसँ ठीक भऽ घर वापस भऽ गेला। सबसँ चिंताक बात ई जे पछिला 24 घंटामे रिकॉर्ड 478 गोट नव रोगी भेटल अछि, जाहिसँ चिंता बढ़ब स्वाभाविक छै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुक्रदिन भोर 9 बजे देश के नाम अपन वीडियो संदेश में कहलनि जे संपूर्ण देशवासी रवि दिन राति 9 बजे अपना घर के समस्त लाइट के बंद कऽ वैकल्पिक ऊर्जाक निर्माण करथि। प्रधानमंत्री कहलनि जे रवि दिन राति 9 बजे हमरा सब 9 मिनट तक कोरोना वॉरियर्स के लेल टॉर्च, मोबाइल, दीप इत्यादिके रोशनी कऽ एहि जंगके जितबाक लेल हमसभ नव रोशनीक निर्माण करी। जानकार लोकनिक कथन छनि जे लॉकडाउनमे बंद पड़ल देशवासीके अंदर एकटा नव संचार जागृत करबाक लेल प्रधानमंत्री एहन तरहक बात कहलनि, जाहिसँ लोकमे एकटा सकारात्मक ऊर्जाक निर्माण भऽ सकै। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलनि जे कोरोनासँ लड़बाक लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व मे जाहि तरहक काज भऽ रहल अछि, ओहिसँ भरोसा अछि जे हमसभ एहि संकटसँ जल्दिए उबरि जायब। कोरोना वायरस के संक्रमित के खतरा देखैत बिहार सरकार जल्द केंद्र सरकार सँ 100 वेंटिलेटर, 10 लाख मास्क आ 5 लाख पीपीआई किट के मांग कयलक अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार प्रधानमंत्री संग वीडियो कॉन्फ्रेंसिंग में भेल बातचीत के दौरान ई मांग रखलनि। संगे आग्रह कयलनि जे लेबोरेटरी टेस्ट के प्रभावी बनेबाक लेल अधिक सँ अधिक टेस्टिंग किट सेहो उपलब्ध कराओल जाय। अपने के बता दी जे नीतीश कुमार 5 लाख पीपीआई किट मंगने छलाह, जाहिमे सँ 4000 देल गेल आ 10 लाख मास्क के जगह पर 50,000 उपलब्ध कराओल गेल अछि। एतबे नहि, 100 वेंटिलेटर मे सँ एखन धरि एकोटा उपलब्ध नहि कराओल जा सकल। देशक राजधानी दिल्ली मे लॉकडाउन के बीच तबलीगी जमात के मरकज सँ जाहि तरहक घटना सामने आयल, तकरा बाद समूचा देश मे खलबली मचि गेल अछि। एहि जमात के लऽ कतेको तरहक सवाल ठाढ़ भऽ रहल छैक। कहबाक लेल तऽ एहि जमात के एकमात्र सेंटर दिल्ली मे छैक, मुदा पटना के नूरी मस्जिद सँ पूरा बिहार के तबलीगी जमात के ऑपरेट कयल जाइत छैक। या ई कहबामे कोनो अतिशयोक्ति नहि जे नूरी मस्जिद बिहारक मरकज अछि। सालो भरि एतय हजारों के तादादमे लोक जुटैत रहैत छथि और इस्लामके प्रचार प्रसार लेल बिहारके विभिन्न जिलामे जाइत छथि। नूरी मस्जिद के संरक्षक मोहम्मद इरशाद के मुताबिक जखन देश अथवा विदेश सँ लोक धर्म प्रचार के लेल बिहार अबैत छथि तऽ सबसँ पहिले एतहि अबैत छथि आ कोनो कार्यक्रम के सफल कोना बनाओल जायत एकर योजना एतहिये सँ बनायल जाइत अछि। मोहम्मद इरशाद के मुताबिक पटना के नूरी मस्जिद के अलावे अररिया के जामा मस्जिद, किशनगंज के खनकाह, पूर्णिया के लाइन बाजार मस्जिद आ कटिहार के मदरसा सेहो अछि जतय तबलीगी जमात के सेंटर अछि। केंद्र सरकार के आदेश पर एहि मस्जिद के सील कऽ देल गेल अछि। बिहारक पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे कहलनि जे दिल्ली के मरकज मे शामिल भेल बिहार के लोक सभक जे सूची आ 57 गोट विदेशी नागरिक के जे सूची भारत सरकार द्वारा बिहार सरकार के उपलब्ध कराओल गेल अछि ओहि मे भारी गड़बड़ी अछि। मरकज मे शामिल 86 गोट व्यक्तिक सूची मे सँ 65 गोटे के ट्रेस कऽ हुनका क्वारेंटाइन कयल जा चुकल छनि। 10 गोटे के फोन बंद आबि रहल अछि जाहि कारण हुनका सँ संपर्क करबा मे दिक्कत भऽ रहल छनि आ बचल 11 गोटे बिहार के नहि छथि। दोसर सूची मे 53 लोकक नाम अछि ओहू मे सँ मात्र एक व्यक्ति बिहार सँ आयल छथि जिनकर ट्रेस कऽ क्वारेंटाइन कऽ देल गेल छनि। बाकी दिल्ली सहित अन्य राज्य मे क्वारेंटाइन छथि। तेसर 57 विदेशी नागरिक के अछि जाहि मे सँ एखन धरि 35 लोक के चिन्हित कऽ क्वारेंटाइन सेंटर मे राखल गेल अछि। पुलिस महानिदेशकक कथन छनि जे सूची मे किछु नाम दू बेर भेजल अछि आओर किछु एहन नाम छै जे दुनू सूचीमे दर्ज अछि। एतबे नहि किछु लोक बिहार के नहि छथि हुनको लोकनिक नाम बिहारक सूचीमे शामिल कऽ देल गेल छैक। तैयो पुलिस खोजबीन कऽ रहल अछि आओर उम्मीद कयल जा रहल अछि जे जल्दिये बाँचल लोकक पता सेहो कऽ लेल जायत। कोरोना महामारी के रोकबाक लेल भारतीय रेल सेहो अपन योगदान दऽ रहल अछि। एहि के तहत पूर्व मध्य रेलवे द्वारा 288 यात्री कोच के चिकित्सा उपकरण सँ सुसज्जित कऽ आइसोलेशन वार्ड बनेबाक तैयारी चलि रहल अछि। पूर्व मध्य रेलवे के मुख्य जनसंपर्क अधिकारी राजेश कुमार बतौलनि जे एखन धरि 11 कोच मे 88 बेड के आइसोलेशन वार्ड बनि कऽ तैयार भऽ गेल अछि और बचल 193 कोच के काज अंतिम चरण मे अछि। बता दी जे रेलवे बोर्ड कोरोना महामारी के देखैत पूर्व मध्य रेलवे के कोनो आपात स्थिति सँ निपटबाक लेल 208 कोच मे आइसोलेशन वार्ड के रूप मे बदलबाक लेल कहने छल। एहि के तहत स्लीपर कोच के केबिन के रूप मे विकसित कयल जा रहल अछि और कुल 1664 बेड बनि कऽ तैयार भऽ जायत। हालांकि बिहार के स्वास्थ्य सेवा पर बिहार सरकार एकदम सचेत भऽ गेल अछि और हर संभव नव योजना बना ओकरा क्रियान्वित करबाक कोशिश कऽ रहल अछि। विश्व भरि मे कोरोना वायरस सँ तबाही मचल छैक। विश्व भरिमे ई आंकड़ा 1 मिलियनसँ बेसी भऽ गेल छै आ भारतमे सेहो एकर आंकड़ा लगातार बढ़ल जा रहल छै। टटका आधिकारिक आंकड़ाके मुताबिक भारतमे कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या बढ़ि कऽ 2547 भऽ गेल अछि। मुदा बिहारके लेल आइ खुशखबरी रहल जे आइ कोरोना पॉजिटिवके कोनो नव रोगीक पुष्टि नहि भेल। हालांकि बृहस्पति दिन 6 गोट नव रोगीके पुष्टि भेल छल, जकरा मिला कऽ बिहारमे कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या 30 भऽ गेल अछि। हालांकि आधिकारिक रूपे ई संख्या 29 बताओल जा रहल अछि। राज्यक स्वास्थ्य विभाग द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक एखन धरि 1973 सैंपल के जांच कराओल गेल अछि, जाहि मे सँ 1940 निगेटिव, 30 टा पॉजिटिव आयल अछि। काल्हि पॉजिटिव पाओल गेल रोगी मे सँ गया आ गोपालगंज के 2-2 और सारण एवं नालंदा के 1-1 रोगी छथि। समस्तीपुर जिलाक पटोरी स्थित एएनएम क्वारेंटाइन सेंटर मे शुक्रदिन एकटा कोरोना संदिग्ध लोकक मृत्यु भऽ गेलनि, जाहिसँ चिकित्सा कर्मी लोकनि मे हड़कंप मचल अछि। संदिग्ध व्यक्ति मोहिनुद्दीन नगर के बताओल जा रहल अछि। अनुमंडल चिकित्सा पदाधिकारी बतेलनि जे मृतक 14 मार्च क दिल्ली सँ गाम आयल छल आ हुनक तबियत पहिले सँ खराब छलनि। जखनकि बहरिया सबके पहचान क क्वारेंटाइन करबाक लेल क्वारेंटाइन सेंटर भेजल गेल तऽ मृतक के सेहो 28 मार्च के एहि सेंटर लाओल गेल। मृतक के पहिले से सर्दी बुखार छल, जकर इलाज सेहो चलि रहल छल। हुनका मे कोविड-19 के लक्षण नहि हेबाक कारणक जांच नहि कराओल गेल छल। पटोरी के एसडीओ मोहम्मद शफीक आ अन्य अधिकारी घटना स्थल पर मौजूद छथि। अधिकारी लोकनि कहला जे लाश के समस्तीपुर भेज देल गेल अछि और रिपोर्ट एबा धरि लाश के सुरक्षित राखल जायत। एहतियातन मृतक के परिवार सहित आसपास के 16 गोट व्यक्ति के आइसोलेशन में भेजल जा चुकल अछि। दरभंगा के जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन एसएम के फेसबुक पर गोली मारबाक धमकी आ मारे वाला पर 2 लाख टका के इनाम देबाक घोषणा कयल गेल अछि। जिलाधिकारी के आधिकारिक फेसबुक पर राज्य में बाहर से आयल लोक सभक कोरोना स्क्रीनिंग करेबाक बारे में सूचना देल गेल छल। एहि सूचना के खूब प्रशंसा भेट रहल छल। मुदा मोहम्मद फैसल नामक एकटा व्यक्ति के मोन आहत भऽ गेलनि आ फेसबुक पर एहन तरहक कमेंट लिख देलनि, जाहि के बाद पुलिस एक्टिव भऽ गेल। पुलिस अधीक्षक बाबू राम कहलनि जे युवक के खिलाफ केस दर्ज कऽ लेल गेल और मामलाक जांचक जिम्मा सदर एसडीपीओ आ बिरौल के डीएसपी के दऽ देल गेलनि अछि। ओतहि दोसर दिस दिल्ली में तबलीगी जमात से जुड़ल एकटा विदेशी मौलाना के दरभंगा जिलाक बहेड़ी प्रखंड से गिरफ्तार कयल गेल। गिरफ्तार मौलाना म्यांमार के रहय वाला बताओल जा रहल छथि। बताओल जा रहल अछि जे मौलाना तबलीगी जमात में शामिल भऽ कऽ 2 अप्रैल कऽ बहेड़ी आयल छल। फिलहाल पुलिस मौलाना के मेडिकल जांच लेल जिला अस्पताल भेज देलक अछि। एकटा प्राथमिकी सेहो दर्ज कऽ मौलानाक ट्रैवल हिस्ट्री सेहो खंगालल जा रहल अछि जे एहिसँ पूर्व मौलाना कतऽ कतऽ गेल छलाह आओर किनका लोकनिक संपर्कमे आयल छलाह। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। देश में बढ़ल जा रहल अछि कोरोना महामारी खतरा, संक्रमित रोगीक संख्या बढ़िकऽ 2547, 62 रोगीक मौत, 163 ठीक भऽ घर वापस। पिछला 24 घंटा में 478 नव रोगी। देशक नाम संदेश में कहलनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 5 अप्रैल को राति 9 बजे 9 मिनट धरि दीप, मोमबत्ती, मोबाइल आ टॉर्चक रोशनी जरा करी सकारात्मक ऊर्जाक संचार। लॉकडाउन में बंद पड़ल देशवासी के नव संचार अनबाक कोशिश। कोरोना से जंग जीतबाक तैयारी में बिहार सरकार, केंद्र से मंगलक 100 वेंटिलेटर, 10 लाख मास्क आ 5 लाख पीपीआई किट। गृह मंत्रालय के आदेश पर पटना स्थित नूरी मस्जिद के कयल गेल सील। बिहार में तबलीगी जमात के सेंटर मानल जाइत अछि मस्जिद। एहि मस्जिद से पूरा नेटवर्क होइत छल ऑपरेट। केंद्र से भेटल सूची में पारदर्शिता कमी, मरकज आ विदेशी लिस्ट में उलझल बिहार पुलिस। 57 विदेशी में से 35 के कयल गेल पहचान। पूर्व मध्य रेलवे के मुख्य जनसंपर्क अधिकारी राजेश कुमारक बयान, हाजीपुर में कोरोना रोगी लेल 11 कोच में 88 बेडक आइसोलेशन वार्ड बनि कऽ अछि तैयार। बिहार में शुक्र दिन नहि भेल कोनो कोरोना पॉजिटिव रोगी हेबाक पुष्टि। कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या भेल 30, जाहिमे सँ ठीक घर भऽ कऽ गेला वापसी। समस्तीपुर के क्वारंटाइन सेंटर में कोरोना संदिग्ध के मौत, रिपोर्ट एबा धरि सुरक्षित राखल जायत लाश। मृतक के मां, बेटी, पत्नी सहित 16 लोग के भेजल गेल आइसोलेशन में। और दरभंगा के जिलाधिकारी के भेटल जान से मारबाक धमकी, केस दर्ज, जांच जारी। ओतहि तबलीगी जमात में शामिल भेल एकटा विदेशी मौलाना दरभंगाक बहेड़ी से गिरफ्तार। आजुक अंक में एतबे। नमस्कार।